लेकिन जे दिन ओ मधुमक्खी के अपन खोता रस से भरि जाइ छै, जखन ओकर रस से भरि गेल, ओ मधुमक्खी के भटकान छूटि जाइ छै। आब जे मधुमक्खी 24 घंटा अपना घर के त्यागने, जखन ओकर घर रस से भरि गेलै, आब सीधे ओकर भटकान छूटि जायते, उड़ान छूटि के सीधे ओ मधुमक्खी आब अपना खोता पर बैस के अपना घर के भरपूर रस पी रहा, पी रहा, पी रहा। हे भाई बंधु, आइ हमरा यहाँ के मन रूपी मधुमक्खी शांत किएक नहीं है? एहि दुआरे एहि रूप मन रूपी मधुमक्खी के अपना में किछु भेट नहीं रहली है। जहिना मधुमक्खी के घर के रस छल ताबे ओ अपना घर के त्यागने, तहिना हमरा यहाँ के एहि शरीर रूपी घर में एहि मन के किछो भेट नहीं रहली है। ताहि दुआरे मन 24 घंटा दुनिया में उड़ि रहल है। जे दिन एहि मन रूपी मधुमक्खी के अपना घर में रस भेटऽ लगत, ते दिना ओ शांत भऽ जात। तऽ रस केना भरतै? आओ, ओ मधुमक्खी जहिना एक एकटा फूल के रस आनि आनि के अपना घर के रस से भरलखिन तब ने भरले, तऽ जिंदगी में हमरो यहाँ के एहि शरीर रूपी घर के रस से भरऽ पड़त। कोन के कथी रस से? आओ, ओ भक्ति रूपी रस से। भक्ति रूपी रस से यहाँ अपना शरीर के घर घेर लिया। जे मन 24 घंटा दुनिया में उड़ैत है, ई मन स्वतः मधुमक्खी के जना अस्थिर भ के बैठ के अपना घर के रस लिया। तऽ हमरा यहाँ के भक्ति रूपी लिखलनि मानस में गोस्वामी जी। ओ मानस में गोस्वामी जी लिखलखिन जे कोन रस के हम अहाँ भरब। ओ लिखलखिन जे राम चरण पंकज उरजा हरे राम चरण, अरे राम चरण पंकज उरजासु, दूध मधुपत राम चरण पंकज उड़दासु। भगवान के चरण में अपन हृदय लगाओ। हृदय लगा के भक्ति रूपी रस से अपना शरीर रूपी घर के भर लिया। जखन भक्ति रूपी रस से भर जा, स्वतः ही मन शांत चित्त से ओ भक्ति रूपी रस ओ पियत। ताहि दुआरे बंधु आओ, गोस्वामी जी अपना रस के भरिते मन के समझाविते जे मेरो मन तू हरि नाम से लागा, रे बेमान जते काल तू संसार में भरे तते काल परमात्मा के भक्ति को ले, जैसे तोरा आनंद आओ। आगा में लिखला जे अज्ञान में हम अहाँ जा करै छी स्याह सही। उदाहरण दिलन गोस्वामी जी जे रंग बिरंग गुड़ियों का खेल। देखबे हमरा यहाँ घर में छोट छोट लड़की सब जे बच्चा छै ने, ओ लड़की जे नादान छै बच्चा, ते लड़की के यहाँ खेल देखबे। ओ घर में जे पड़ल पुरान कपड़ा होइ छै ने, तऽ ओहि पुरान कपड़ा में से ओ नादान लड़की फाड़ि के एकटा बर बनबै छै। पुरान कपड़ा, ओ पुरान कपड़ा के फाड़ि के एकटा बर बनौलक आ वही पुरान कपड़ा फाड़ि के एकटा कनियो बनबै छै। जखन पुरान के बर कनिया बनि गेलै तऽ आब देखबै 10टा बच्चा ओ बाउल के मड़बा बना के, जेना रीति रिवाज छै बियाह में जे लड़का लड़की के मटिकोर भेल, गीत भेल, तऽ ओ पुरानक कपड़ा के बर कनिया तैयार कऽ के आब ओहि पुरानक बर कनिया के लेल आ बच्चा के जेहने गीत गाबल हो जे तेहने गीत गाबैते अपन ओ मटिकोर कऽ रहल है, पुराना बर कनिया के कुमरन करा रहल है, ब्याह करा रहल। रंग बिरंग गुड़ियों का खेल, गोस्वामी जी लिखल, रंग बिरंग गुड़ियों का खेल, अनेक प्रकार से वो पुरान बर कनिया बना के खा। ओहि समय में ओकरा ई नहीं होइ छै जे ई झूठे के बर छै या झूठे के कनिया छै। ओकरा ओहि समय में होइ छै जे सच्चा के कनिया आ सच्चा के बर, अज्ञान छै ने, नादान छै ने, लेकिन वो नादानी छूटे छै ओकर कहिया ब्याह भय उपाय त्यागा, जखन ओ लड़की सियान भऽ जाइत है, जखन सच्चा बर के साथ में ओहि लड़की के विवाह भऽ जाइत है, जखन ओ लड़की सच्चा पति लग में जाइत है, आय जखन सच्चा पति ले पहुंचल, आय वो लड़की महसूस करते जे हाय रे हाय, एते दिन जे पुरान बर कनिया के हम बनेलहुँ खेललहुँ, ओते झूठे के बर छल आ झूठे के कनिया। सच्चा कनिया आय हम छी आ सच्चा बर हमरा लग में बैठल है। तऽ जखन सच्चा ज्ञान भऽ जाइत है, अपना के सच्चा पति के ज्ञान भऽ जाइ छै, तऽ जवान लड़की के देखलियै पुरान के बड़ कनिया बना के खेलै ना। जब जवान भऽ जाइ छै तब ने, जब बियाह भऽ जाइ छै तऽ जवान लड़की के पुरान बड़ कनिया देखलियै बनबै किए? सच्चा ज्ञान भऽ जाइ छै। तऽ जब सच्चा ज्ञान भऽ जाइ छै तऽ झूठा ज्ञान छूटि जाइ छै। तऽ ई गति तऽ हमरो यहाँ के ने, जहिना वो नादान में वो लड़की पुरानक बर कनिया के सच्चा मानल, तऽ हमहूँ सब तऽ अज्ञान में यानी सब चीज के साँचे मानि रहलहुँ जी। अदलोहो काम करै छी तऽ ओकरा होइए हम सच्चे काम कऽ रहलहुँ, लेकिन वो झूठाइ तऽ छूटत जब सच्चा ज्ञान हत तब ने, अंधकार तऽ छूटते प्रकाश हेतै तब ने, आ प्रकाशे नहि छै तऽ अंधकार रहबे करतै ने। तऽ ताहि दुआरे आउ जीवन में मनुष्यक जीवन छै ने, तऽ एहि जीवन पाबि के सच्चा ज्ञान हम अहाँ नहि प्राप्त कऽ लेब तऽ फेर आब दोसर कोन जीवन भेटतै? हमरा यहाँ से नीचा में 84 लाख जोने, हमरा यहाँ से नीच में गाय भैंस सुगर कुत्ता पंछी 84 लाख जोन हमरा यहाँ से नीचा में, आ हमरा यहाँ से ऊपर में भगवान है। बोलते शब्द भगवान के। मनुष्य से नीचा में 84 लाख जोनी आ मनुष्य से ऊपर में भगवान, आ बीच में हम अहाँ छी। एक बेर जकर वोट दिए अहाँ के 84 के वोट दिए थे, 84 में जा पड़त, आ नहीं जे भगवान के वोट देलहुँ, भगवान चलू भगवान लग गए, तो अहाँ के नहीं इच्छा है जे नीचा जाए कि ऊपर जाए। बोल दे शब्द भगवान की। एहि दुनिया में मनुष्य के नहीं चाहते जे हम बड़ा बनी, ककर मन छै जे हम नीच बनी, छै ककरो मन? तऽ संसार मार्ग में सबके मन है जे एकरा से ऊपर है हम है, एकरा से ऊपर हम है, ओकरा से। लेकिन आध्यात्म मार्ग में मनुष्य के बुद्धि कमजोर है जे मनुष्य ऊपर के ओर नहीं जा रहा है। तऽ तार प्रेम सब एहि जीवन के सफल बनाबऽ के लेल, मनुष्य जीवन के कल्याण करऽ के लेल चारू वेद छबो सात अठारहो पुराण में वेद व्यास जी लिखल कि गिरे श्रोती सिद्धांत यही उड़गारी, भजहु राम भजहु राम सब काम बिसारी। चारू वेद छबो सात अठारहो पुराण कहि रहल है जे एहि मनुष्यक जीवन में सांसारिक काम के सम्हारित अपना जीवन के सफल बनाबऽ के लेल भगवान के भजन कर। बस एतबे बात। जब तक भगवान के भजन नहीं केलहुँ तऽ एहि जीवन के सफलता नहीं मिलत। एहि जीवन के सफलता मिलनाइ कठिन है। यदि मानव जीवन के सफलता चाहे छी तऽ भगवान से दोस्ती करू, भगवान से प्रेम करू, तखनिए मानव जीवन के सफलता भेटत। ताहि दुआरे आओ प्रेमसँ। संसार में प्रेम कतेक बड़ा वस्तु है, यानी प्रेम के बस में भगवान है। लोग कहते जे प्रेम के बस में भगवान है, तो लियो ओ प्रेम कतेक बड़ा चीज होते है। हमरा शास्त्र में लिखल जे प्रेम कतेक बड़ा चीज होते। जे प्रेम से विष को पिए अरे शंकर बने जगदीश, अरे बिना प्रेम जे अमृत पिए तराहु कटाए शीश, बिना प्रेम अमृत पिए तराहु कटाए शीश। प्रेम कते बड़ा चीज होते।